चढ़ा दिया यो। भेला। हाँ ये ला निछाड़ ला। लाब लाब निछाड़ लाब। हाँ ले धर। चल गे चल। गे बड़ उलछगर है गे। हे भगवान, आब हमर बच्चा के केकरो नजर गुजर नहीं लगे। हाँ निंघुच के दही बच्चा के रोग बलाय सब चीज तेल पढ़ के देबो मुड़ी ने लगा। गे माय गे। गे कते लबरी छै गे। ये हम अपना निंग छला त बिसरि गेल छलियै ये। तो कैला निंघुछब या जोना बाबुओ के निंघुच दिए ही। ये बाद में आबि तब। है चुपचाप ला बच्चा के लोक निंघुच ही। ये की कहू हमरो पर नजर लगे हब। आँय? हाँ देखियौ न हे, हम एते एते भात खाइ छियै कोन थरिया। हाँ मगर हम मोटेबे नहीं करै छी। आइए कथी करबै तऽ मोटा जबै? गै देह में तऽ हौ बिख भरल, बिखाह महिला सब नहीं मोटाई ही। हाँ तोरा बड़ मोटाई के शौक हो लागत, गाँव में भालू अबै है फुका ली है। चल गे चल। चल गे चल। ले जाइ छियौ निमन से रही है बच्चा के लिए। हाँ ये के जाइ छियै तऽ कथी करबैया? ये तऽ आउ ना। मन हो गेल पूरा। मारबो केहुनी लऽ कऽ दर्द उखाड़ि देबो। ये आउ ने, ये जरूरी बात बतियाए के छलै। की कहू? कह ना। ये हमरा बड़ लाज लगै है कहू। जबा तोरा है निर्लजी के लाज होतै गै, तो बाज ना की कह चाहै छै से। कहलियै कथी? कथी? 6 महीना के बाद फेर आयब। 6 महीना बाद? हाँ ये। कैला गै? 6 महीना बाद हम रहब वाला है। तोरो? हाँ। हे भगवान, हे काली जी, नी के नासाय छुछुनरी के पेट से मुसरियो बच्चा दऽ दहो। हाँ जदि मुसरियो बच्चा होतै तऽ हम मंगनिये आबि कऽ नचि देबौ। भेला? गई लडुआ पर मरिया आठीवा पर मरिया फ्री में नाच देतो। तो ये यहाँ नहीं आयब। कैला गई? ये केना हक देलियै हुआ? केना हकलियै? नहीं आबो हम आबो। भेलौ ना? होतै बल्कि 6 महीना याद केने पैसा लगा के दोसर के बोला लेबै। ठीक है ठीक है ले चल गे। ये के जाइ छियै? हेलो भाई आता आता तू इमर आता इमर आ। अभी की कल माने बाप गायन मान के से कल की ये छोरा ई बीरा वेस्ट वाला इमर आता स्टेज पर ऊ ऊ ऊ ऊ या आके पजरे में, आके पजरे में ई। हां इमर आता इमर आता इमर ना ककर आ ना कथी ऑर्केस्ट्रा बुझा तोरा ल हैं एना बात एना बात कथी कहीं बजे कथी नहीं हो तोरा। अभी सुनन के होते दूर के आदमी तू बजली हम देखलियो तोरा। देख गलत बात नहीं बोल भाई, पहले हम सब बाहर पहले कार्यक्रम करे आयल छी, हम सब गायर सुने नहीं आयल छी। अरे गंदा गायर पड़ल के तब हम कहलिए ई कोन बात भेलै। कार्यक्रम भरले पजरा से जो ने सब बजते। चल गे चल। ले जाइ छियौ। हाँ ये एतै आउ ना। कैला? आउ ने, ये जरूरी बात बतियाए के छलै। अब कौन बात हो तोरा बतियाए के? सुन ना। आउ ना। हाँ तोरा घर वाले के जाके हम कह दै छियौ दोसर बियाह कर लेतो बाई। चुप चापे रह। हाँ ये के 7 महीना के बाद फेर आयब। आँय अहाँके 6 महीना के बाद एबे करबो, फेर 7 महीना के बाद कैला आबिया? हमर छोटकी दियादनियो के होबे वाला है। हे भगवान, एना कर एक बाजी 1 बरिस के बाद अबो तोरा घरे। हाँ 1 बरस के बाद है? हाँ हाँ हाँ। कैला? जब बुढ़िया सास के भ जतौ ना तब तीनों सास पुतहु डांस करबी है। जब कोन ढंग के निर्लज्जी सब छै गाय। आँय जब मनुख के बच्चा कम आ पुरैया बकरी के बच्चा तीनों दियादनी है। ये 6 महीना पर लाइन लगैने छै, सुआत बुढ़बा बुढ़िया नहिरा ससुरा उगरने है। अहीं के फायदा होत न? गई हमरा फायदा चलते घर नहीं भरि ले। कहै कथी 2 बच्चा से जे 3 बच्चा हो या 3 बच्चा से 4 नहीं करला। जो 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 एकरा घर में गीत होते जो आबि जबू होते ये आइब। हाँ गे सखी। हाँ एहने एहने के घर में गीत गैया कौन कौन? आ बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में। आहे एकरा घर के लागी हाँ, छोटकी के भेलै, जेठकी के भेलै। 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 बुढ़िया के भेलै। लाला नारे बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में। चल दोसर घरे आके ये मोरा तुलसी गाछ रो पाला पानी या पटाओला रे, लाला नारे मोरे बैरिनिया नजरी लगाओला। तुला शिशु खाइए गेल रे, लाला नारे मोरा अंगनाल। शान्त भऽ कऽ अहाँ सब बैठू। फेन जाइ छी, कलकतिया वाली बनि कऽ अबै छी आ यहाँ सबके बीचमे जायब तऽ उठि कऽ ठाढ़ नहि भऽ जाय। हँ, आ बौआ सब, हल्ला नहि करै जाय जाउ। कते दूरसँ एली आ मौका नहि एहन भेटै है जे फेन दोबारा आबि कि नहि आबि, से शान्त भऽ कऽ देखै जाय जाउ। हँ, की कहलियै भाय?